सैया ठंडा में अंडा खुआईती रजाई नियन काम आईती। सैया ठंडा में अंडा खुआईती रजाई नियन काम आईती। हेलो। हेलो। ढोरबा कुमारी। केहन अहाँ निदर्दी छी जे हमरा छोड़ि कऽ यहाँ जे है बाहर में राति गुजारि रहलहुँ हन। केहन केहन गीत अहाँ सुनाबै छी हमरा फोन पर। अहाँके तऽ भरि राति हम वीडियो कॉल पर रहै छी। अहाँ तऽ बुझिते होबै कि दिल के फीलिंग की होइ है। अकेला चौकी पर जे हम कठुरिया कटैत रहै छी अहाँके याद में। अच्छा ओ सब छोड़ू ने, कहलहुँ जे कहू। छौड़ा ठीक छै ने? छौड़ा के की कहू रे, हमरा पहिले दिल में जे आगि लागल है ताहि के बारे में बात करू। आय अहाँके तऽ सब दिन दिल में आगि लगिते रहल यऽ, बजर खसिते रहैया। आब हम कमेनाइ छोड़ि दिअ, अहाँके दिल के कतेक बाल्टी पानि से हम बुझाबैत रहू। दोसरा महिला सबके देखै छै कि से लग से नहि हटै है, आ यहाँ हमरा छोड़ि कऽ परदेश में कोन मौगी छौड़ी के मुँह देखै छी से नहि जानि। आय सप्ताह में एक दिन के हमरा यहाँ फोन करै छी। मालिक आ एतऽ छुट्टिए देखै नहि छियै दै जे छै। परदेशी सब रोज रोज मौगी सबके फोन करै है। के काची काच के गोला दौला गोला दौला गोला टांग उठा के दौला दौला गोला दौला गोला टांग उठा के दौला। की तता तता की खाइ अरे छ? चुनालाल बेटा। की खाइ छ? देखै छी मुरही आ आलू चॉप खेबे? आलू चॉप दे ना, आलू चॉप। हाँ खोला खोला खोला, ले ना खोला बेटा खोला, ले ना अपना हाथ से तोरा हम खिलेबो रे। हमर बेटा छा बेटा, इधर आबो इधर आबो। बैठ बैठ बैठ। कहाँ घूमे चली बेटा? खेले चलिए। खेले गेल छलै? गाली बनेने चलिए, देखा ना बाबा वाला डंडा लोग के गाली बनेने चलिए। अरे तोरा मौसी के तोर मौसा आँख मारे। गाल दे चा, गाल दे चा, गाल दे चा, माल बात तोरा। अच्छा अच्छा नहीं देबो। अरे बेटा चुनालाल की? हम तोरा के लगबो? तत्ता। बल, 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 बल। देबो एक थापर के मुँहे घूम जेतो सीधा। तत्ता लगबा। नहीं के लगबो? ना तत्ता पहले हमरा टॉप दे। हाँ, ले ले, मूली चॉप ले, का, चॉप मूली, ले। मूली, मूली। चॉप ले, हाँ, मूली मूली ले। के बे, मूली। आहे पेटिया पे तोरा हम ल जेबो आ झिल्ली मुड़ी खिलेबो, बुझलही? गरम गरम झिल्ली खिलेबो आ गरम गरम अथी कहे जिलेबी अथी कीन देबो। हाँ, हमरा कीन देबा जिलेबी? हाँ, हाँ, हाँ। ए, अरे ए, बेटा, बेटा की? रे, हम तोर के लगबो? पप्पा। हाँ, के पप्पा। लगबो? हाँ, पप्पा, पप्पा, पप्पा। ले, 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 ले। जिलेबी कीन देबाक ना? बहुते नीक कीन हाँ, देबो नहीं कीन जिलेबी। देबाक तऽ मालबा। नहीं, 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 कीन देबो, पार्ले जियो कीन देबो। मूली काटी, मूली। हाँ, आ लॉलीपॉप खेबी बेटा? लॉलीपॉप हमरा नीक लागे कन। हाँ, हाँ, हाँ। अरे बेटा, की? उ जे परदेश में जे रहै है, उ तोहर के लगतौ? टेकला देखो था। आ, उ जे अथी तोहर माय के जे घर वाला हो। उ, हाँ। ओकला तो हम कहिया ते नहीं कहते तत्ता। चाबस बेटा, चाबस। मूली काटे, मूली। आ हम तोहर के लगबो? पप्पा। पप्पा ना? हाँ। एनाहिते रोज हमरा पप्पा करी है। सऊदी में जाकर फंसल छी। चंद्रमुखी। कहौथ ना। कहलहुँ छोरा से बात कराओ ने। उ निभोगिया त यारो हमरा तंग क के छोड़ देने है, बुझलियै? एक राति ने अंगना घर में रहै है, कहै छै पढ़े ला त पढ़े लंग से जे ट्यूशन में से भागि अबै है, चलि जाइ है चौर में। ओहिके बाद जे कहै छै स्कूल जो त चलि जाइ है बथान में, हरानी क के छोड़ि दै है। की कहै छी? सुनू ओहि ने। छड़ा से त हम तबाह भऽ गेलहुँ हन। कहलहुँ जे ओ छड़ा आयत तऽ कनि बात करायब, हमरा बड़ मोन लागल यऽ जे ओकरा से बेटा से बात करितहुँ, एक बेर हमरा पापा कहि दैते। अच्छा ठीक है, अब बेटी, मूली खाइ छियै, मूली खाइ छियै। आबि गेल मूली। छड़ा, आबि गेल। ना, कनि बात ना, कराउ मूली ने। कोना? अरे रे रे रे, पप्पा ओकर फोन पर एक बेर बतिया ली, बतिया ली। के? पप्पा हो सऊदी में नहीं रहे हो पप्पा। दो। बतिया बतिया बतिया। ती तता, ठीक ता। हेलो। हाँ तता ठीक तो रे चाचा नहीं हम तोहर पापा बोले छियो सऊदी से नहीं हमरा मुली दे ते पापा रे पगला छे तू तोहर माय के हम सगही भेलियो से दा हम तोरा तत्ता कहब रे अरे शरद हुआ आ, हम नहीं बात कर बाप के चाचा कहीं कहल कहीं तू अपन बात कर तू हम नहीं कहलब देखै छियै देखै छियै मारियो ने मारियो ने ओकरा समझैयो ने अहाँ नहीं सिखेलिए कि हम पापा रे लगबै तोरा ओ अपन पप्पा भेलौ बुझाली कि नहीं इएह ने जन्म देलखुन हन तोरा ए तत्ता है तत्ता ये देखै छियै ये की भऽ गेलै एकरा ये अहाँके चाचा कहै है सुनू ने ओकरा आदि गुड़ खुआइयो आदि गुड़ खुआइयो से की होतै सिखैयो ने ओकरा जे पप्पा के लगतै रे बौआ उ भेलखुन अपन बाप हमर से भेलै बियाह हुआ सेनूर दऽ कऽ जे वएह ने हमरा लायल छथुन ओ पप्पा हमरा देलकै मुलही गाँव में सुनलियै ये सुनलियै है हेलो ये अहाँके केकरो से चक्कर चलैया ई केकरा से अहाँ बना लेलियै ये रे यहाँ के बारे में कहै छियै जे यहाँ हमर से भेलियै आ ई छड़ा कहै हन जे घर में अथी गाँव में केदुन देलक हन मुरही वएह भेलै हमर उ दे पप्पा उ मनथुका पप्पा सुनलियै ये ये सुनू ने ड्यूटी के टाइम भऽ गेलै राखू फोन बाद में राति में वीडियो कॉल करब देखियौ बातो नहि बुझलियै या कहै ड्यूटी में जाइ छी का रे या भोगिया तोरा शरम विचार नहि होय कनिको आँय? दो दो ले मुली को नहि हट हट कहलकै कि पप्पा मैं के दो दिए मुली तू का लिया रे पप्पा के देलकौ रे के देलकौ मुरही मनतुका पप्पा ओए मनसुखा हाँ रे या भोगिया मनसुखा तोर पप्पा होतौ चच्चा होतौ चच्चा देलक ने हमरा टॉप खिबै कान मुली दे कान आ 5 गो रुपैआ के दे 5 गो रुपैआ रे रे अपन तोर जे पप्पा हौ से सऊदी में हौ ओ हमर से भेलै उ तत्ता है तत्ता आ पप्पा ये रे ओकरा तू पप्पा किया कहै छी दो तब नहि तब नहि कथी ले मुली दे ते या बुझा गेलै आब बात पकड़ि लेलियै ई आ भोगिया मन सुखा जे हमरा बेटा के बुझाया मुरही तुरही खिया कऽ कचरी उचरी खिया कऽ आ ओकरा जे है कहलकै होय जे हमरा पप्पा कह तें दुआरे छगी छड़ा तंगी से रट लगेने है नहीं पप्पा है कन पप्पा है चल अखनी हम ओकरा ओला पर्दा लऽ लै छियै हम चल हम ले जा हम्म? ई मजाल जे हमरा से के चच्चा कहत आय आ मन सुखा के पप्पा कहत चलो भगिया चल दो चल आ भगिया कहीं के हम नहीं देबै नहीं देबै अपना बाप के चच्चा आ दोसरा के पप्पा कभी तू पप्पा कभी रे भगिया खून बकरा दा मुंह से खून यह दुआर तो जन्म दिलियो रे हम नहीं देबै हम भगिया। नहीं देबै हम नहीं देबै हम नहीं देबै इधर आ। जे छाड़ा मर्दवा के हम कहियो मुंह नहीं देखली तकरा तू पप्पा कभी रे हाँ? हम नहीं देबै बाप तोर माँ से हमरा बेटा के खिया देलक हन खिया देलक हन से हमरा जे हये बेशर्मी बेला दिया के तो शर्म विचार न भेल गे के बेला दिया के ई बात छी की भेल कनिया बच्चा अरे बेटा रे बेटा जा नीचा उतर पापा रे बगा पोता तो शर्म विचार न भेल रे आय जे हमरा बेटा के तू फुसला पनिया का आ कहै छै हमरा पप्पा कहै ला आय हमरा से के चाचा कहै है दीदी की केहन बात भेल? कहै छी बोल भौजी बताउ ने। अरे हम तऽ एकरा कहियो नहि सिखेले कि हमरा पप्पा कही अपने मन हमरा कहै तऽ पप्पा अपने मन पप्पा कहै है हाँ भौजी हाँ भौजी की बदली आया की बदली खाली किया की बात छै अहाँ बोलबै तऽ समझबै अरे यहाँ के घर वाला हम बाप रे किया मारै छै भौजी भौजी बाप माता के चोटिया देबै ए अहाँ पागल छी भौजी किया मार हमरा बेटा के बीच में अथी नहीं बनू चल ए ए, कनिया अहाँ जे एते बच्चा के पिटने छियै हाँ। आखिर बात की भेलै जे एना हमरा अरे यहाँ के बेटा हमरा बउआ के किदन किदन खिया पिया क आ कहलकै कि हमरा पप्पा कह आय आ तहिया से ई छड़ा एकरा कहे पप्पा आ के अपन जे बाबू है सऊदी में हमर घर वाला तेरा कहे चचा ये कनिया आ बेटा, इधर आ। ले, ले। हराम लागल हे, राय हट मत करो, सुखा हट करो हमरा बेटा से कनिया सुन कतरा मार छै बच्चा के कनिया। हाँ भौजी अब भगिया कहीं के अहाँके भरम लागल ये बाल बच्चा छियै आ पप्पे कहि देलकै तऽ की भऽ गेलै फेर देखियौ देखियौ अखनी पाइ देखा रहल छलै हाँ कहाँ पाइ देखेलकै भौजी ए कतरा मार छै बौआ के हैं देखू कते मासूम है कते अच्छा बड़का है बड़की भऽ जायत हाय, हमरा 100 रुपैआ देलियै बस पंचायती में खा देब हम सब बुझ ले भौजी कथी गुस्सा होइ छी एते अहाँ देखियौ तऽ गुस्सा होइ छी रे दिल हमर जरै दिल आय हमरा दर्द भेल पेट में आ से हमरा से कही जे पप्पा पप्पा नहि कहै है केना के मारलै ये ये एकर तऽ माया नहि लगैया गे माय आया भगिया के पप्पा कहतै एकर तऽ अहाँके बच्चा है ओनाहिते कहि दे है मजाक मजाक में पप्पा तऽ की भऽ गेलै भौजी आँय किया कहतै किया की भऽ गेलै? बच्चा नहि, कन्या। बाल बोध है के कहि दे है देखियौ तऽ बच्चा के जते प्यार मिलै छै ओते अथी होइ छै कौआ रे फाड़ दे पाइ जा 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 भौजी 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 ई की केले ई केले हमरा पैसा नहीं किया चाहिए फाड़ पैसा कौड़ी हमरा से अपने सऊदी में कमाई है हाँ दीदी छिछिया रहा कहीं के हमरा बेटा के पढ़ के बैठो अरे हाँ? तू हमरा कोना मार लगे आइ नहि काल्हि तऽ तोरो बाल बच्चा हेबे करतौ आ तू देखी तऽ तोरा खातिर ओहि बच्चा के हो गया। मार लागि रहल छै जहिया से गेलै सैया सऊदी कमाए आफत में छोड़ के गेलै छौड़ा के जन्मा के ये हमर राजा जी के हमर राजा जी के चाचा कहै छै बापा तोरा सबके पापा कहै छै ये हमर राजा जी के चाचा कहै छै बापा तोरा सबके पापा कहै छै ये बड़ा पोता ये- शरम विचार नहि भेल रे बेला जा हाय कनिया अहाँके नहि बाजै छी तखन सत्या ने किया हमरा बेटा के बपटूरा कहै छै ये आँय अहाँके कमेलहा खाइयो किया नहि कहबै किया कहते हमर बेटा ओकरा पप्पा ये हाँ तऽ किया कहतै अपना बेटा के सम्हारू तऽ हमरा बेटा के अहाँ किया गारि देम या हमरा अंगना आबि कऽ बहुत खराब बात भऽ जायत हमरा से के फोन आयल छल एक बेर कहलियै जे बौआ एकरा पप्पा कहि दिय अपना बाबू के आ से नहि कहलकै चचा चचा कहलकै हन देखियौ अखन अहाँके जे छै से बेटा हमरा बेटा के पापा पापा कहैया अहाँ अपना भलमानुस या तऽ अपना बेटा के अहाँ सम्हारू रे ओकरा किछु खिया पिया के जे अथी कऽ देलकै हन हे देखियौ हे देखियौ हाँ देखियौ पहिले हाँ ए भौजी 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 ये ये भौजी हो गया हो गया ए, दीदी किया मारै छथिन सुनू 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 कनिया हम सब समझा दै छी अहाँ कते पिटने छी बौआ चुप बौआ नहि कानू बौआ एने सुना एने सुना तो एना नहि बुड़बक नाहित कयल जाइ छै जे तोरा मायके घरवला छथिन दुल्हा से तोहर पप्पा भेलऽ जे तोरा जनम देने छै बौआ आ ई जे छथिन हमर बेटा ई तोरा चच्चा भेलऽ ना पापा बौआ एते किया जे छै से तू पिटाइ खा रहल छी माय हाथसँ आँय? तोरा मायके जे भेलखिन दुल्हा से तोहर पप्पा भेलखुन ने आ ऊ भेलै चच्चा सहिए कहै किया छथिन ओकरा माय। पप्पा कहै छी नहीं पापा देखियौ बुड़बक छियै अहाँ चटिया देबै हम ई कै गो है कै है ई बोलियौ। आ ई कै है दू दू छै ने तेनते एक के एक कहबै दू के दू कहबै ना हाँ। इसीलिए ना अहाँ अपन पप्पा के पप्पा कहबै हिनका चच्चा कहबै हाँ आब होल ना हैं अपन कहियौ पापा तऽ के हता के हत पप्पा पापा आ ऊ आ ई के हता के है ई? चाचा हाँ ऐना कोई है मेरा ढेल अच्छा में ता खींच आइ देबो सुनू, हम ये कनिया ततेक ने अहाँ बात के माथा लगै छी आ तेना ने मारै छी अब धिया हो पुता गया कहीं के डरो से जे छै से एना कुछ से कुछ बोलऽ लगै छै समझा बुझा कऽ कहतियै रहए बच्चा के प्यार से तऽ बच्चा मानि जाइत रहए ने अच्छा ठीक है जाओ माय ठीक है आप भऽ गेलौ बनवा देलियै। भाषण तऽ चल घर भूख लागल कनिया है। जल्दी बनाओ आइ हम अपना बेटा के यहाँ चेता दियौ जे आइ दिन के बाद एहन जे है हिस्सक नहीं लगेतै रे छोरा रे। मुरही आ कचरी के किया बोलैत रहै छी अहाँ अरे कथी बात ने तोरा एक बेर कहलियौ जे कोनो बाल बच्चा के जे छै फुसला का नहि कही हमरा पापा कहै लए अगर आइ तारीख से दोसर दिन से कहियो एहन शिकायत एलै तऽ मार थोपी से मुँह के लाल कऽ देबो नहि कहबै माय गे। चलथिन माय। जो दूरा पर जो। खाना बना ले छी। कनिया जल्दी बनाय, हमरो मंगल छै आ तब देखियौ की अहाँ आबि कऽ बाधा कऽ देलियै। जाओ। चलथिन दीदी। जाओ खाना पीना बनाओ अहाँ सब। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आइ आइ काल्हिके धिया पुता कते बदमाश होइए। अरे दोसर कोइ जे चॉकलेट दऽ देतै आ बिस्किट दऽ देतै, ओकरा पप्पा कहै लगतै। हूँ? ई हमर घरवाला के चाचा कहै छलै आ बाप पोता सबके पप्पा कहै छलै। बुझियौ तऽ एहन छेछा धिया पुता के जे जन्मदाता है, जे जन्म देलकै, तकरा कहै है चाचा, आ या भोगिया सबके कहतै पप्पा।